कली है गे जो ना कोठा वाला से कली है। तोरा से नीक हेतै कोठा वाला से करबै। कोठा वाला मकान के खुआब देखैया। तऽ जाइ छियै लहर तऽ केले जाय दै छी, केले जाय दै छी, हम तऽ जाइ छी। हम नाही रहब सैया अरे माटी के घर में, पका पिटबाई दबल मजी आ पका पिटबाई दबल मजी आ दिल्ली शहर में पका पिटबाई दबल मजी। आ जाबै छै मनसा तब ओहि मनसा के कहै छै बजर पारुआ की सब ये लोक के कहाँ देखै छै गेलियै? कोठा ये भेलै कोठा, हम भनसा माटि के ये। घर में। भनसा भेलै? हाँ, भनसा भेलै, दालि भात तरुआ अहाँ लए तैर कऽ रखने छी ताकि अहाँ अयबै ने तऽ छल छल कऽ कऽ थारी में परसि कऽ दालि जा भात आ गरमे अहाँके मुँह में गे पका मौगी देब। तऽ काम पर जेबै गे आँय? काम पर जेबै। खाना बना कऽ रखती ने तू। बाप के अलुआ खाना खाइ छथिन, कान पेटे में कौछली कऽ देबो रे सरदुआ। बजियौ, तोरा खाना बजियौ। दै छियौ। आइ कमा गे। कऽ की करबी, कमा कऽ की करबी रे सरदुआ? बजा कमा खा छै उल्टा हमरे गाय पड़ै छ तू। गारि नहि पड़तै। आ भोरे से पाला किया गरम भेल तोहर? लोक के सें के देखै छियै जे 400 रुपैआ देहारी में कमाइ छै तैयो घर बान्हि लेलकै। इंदिरा आवास वाला रुपैआ एलै से लगा कऽ कर्जा बियाम उठा कऽ आ थोड़ बहुत कमा कऽ घर बना लेलकै। अरे सारा दुआ दू दू बाप बेटा कमाइ छी, कतऽ के धरै छी रुपैआ? अरे तऽ ओ कमाइ छै तऽ खर्चा पानी में खत्म भऽ जाइ है ना। हाँ, ओ तऽ- दलितरा सब आयल छै, पेट में पोखरि खुनल छै, दुनू बाप बेटा के तरुआ हेबे करे है ना, खीर पूरी हेबे करे। बुझा सारा जे कथी ले तू कोठा के सपना देख रहल छै, आइ नहि काल्हि बनबे करतै। हम तऽ एहि दुआरे रुकल छलियै का जे अपना पाइ से जे बना लेबै तऽ सरकार देतै है का कतेक पैसा दै का 2,20,000। हाँ, तकरा लऽ कऽ तू प्रॉपर्टी तऽ ओ पाइ किन नहि लिहे। मिलतै। हाँ, मकान वाला दै है से मिलतै। प्रधानमंत्री आवास योजना वाला। आवास योजना वाला हे जा वाला। तऽ सरकार देतै वएह पैसा से मकान खड़ा कऽ देबै आ कुछ पैसा अपन लगतै तऽ मिला देबै ओहिमे, ताहि दुआरे रुकल छियै। हाँ, आ सरकार नहीं देतै रुपैआ तऽ एठन घर नहीं बनतै। हम मर जेबै, चल जेबै टाटी पर फनाठी पर, तकर बाद तू सरदुआ घर बनैहे। घरे नहि, सरकार हगे वाला रूम सेहो दै है, ओहो में 12,000 रुपया दऽ रहले हन। तऽ जब फायदा कहलकै सरकार जे दे रहल अपन खर्चा किया साला करतै? आवास सहायक कहै छलैया आ कि ओ मकान वाला नहि रुपैआ पास हेतै? हाँ, हाँ। ताहिमे 20% लेब। कहलियै हमरा नहि जरूरी अछि, हम एही घरमे जिंदगी भर रहब। हाँ, लेकिन हमरा नहि चाही 20 हाँ, परसेंट। किया नहीं, किया नहीं 20% नहीं दम? बाप वाला कमेल छ ने से सरकार जे तोरा बाबू वाला जे मनी ऑर्डर भेटत ताहिमे से तू 20% देबहो ओहि इंदिरा आवास वाला के तऽ तोरा छछना फटै छै, तोरा कलेजा फटै एना छै। किया बजै छौ? आँय? मौगी पगला गेलै हन। भाई घर में पगला गेलै मौगी। पगला ई गेलै। कहै कि अपना घर के माय से मकान खड़ा करू, बुझियौ तऽ। नहि। आँय, ए हम बुड़बक छियै? आँय। सरकार के जे है आयल पैसा है वएह पैसा से मकान बनतै, अपन खर्चा नहि कऽ सकै छियै हम, नहि तऽ फेर हमरा सबके नहि देत मकान। देख आब देखियौ, देखियौ कनिया, अहीँके धियापुता हैत आ आ बुझिते छै एखन तऽ हॉस्पिटलमे लऽ कऽ जइयौ आ भर पेट खोलि देता है। आँय, आ ताहिमे जे छै से लाख 2 लाख रुपैआ लागि जाइ छै। तऽ ओ सब हेतै, हमरे बीमा बूढ़ भेलहुँ। आँय, हमरे किछो भऽ जायत, एकरे किछो हेतै तऽ रुपैआ ताहि लए बचा कऽ रख। अरे ई कथी छै? एहि घरमे कोनो दिक्कत छै? आँय? ससुर जी, हमरा ओते नहि बुझऽ आबै छै है ना। काल्हि के दिन इहो कहथिन ने जे मरि जेबै तऽ सुख श्राद्ध लए सेहो रखने छियै है ना। ई अपने मरि जेथिन तऽ आँय पूजाबै लए सेहो रखने छथिन। देखियौ, देखियौ। पैसा बचे है तऽ हमरे अहाँके ने फायदा है। हाय, कथी के फायदा, कथी के फायदा? हम मर जाब तऽ लदने जायब? आँय, हम मर जाब तऽ हमरा कोइ लाद कऽ दऽ देत? तऽ बेटा अरे जे बेटी में सुख खर्चा भोग करबै ने। कऽ लेम से कऽ लेम बेटा बेटी में खर्चा। अरे जखन बेटा बेटी हेतै तखन ओकरा लए सोचबै, पहिले हम घर लए सोचम कि नहि सोचम? एक रति झट झटकैया तऽ हमरा बिछौना तक पानि अथी बजैया, ओने से से दवा धसि गेल हन ससुर। बौआ, बाबा रे। गेल। आँय? एकटा काज कर। बाबू, पानि जे ऊपर से गिरै है। पन्नी कीन के पन्नी धऽ दिअ, पन्नी धऽ दिअ। धऽ दे, पन्नी धरबै, नहि दिक्कत छै। पन्नी धऽ देबै, पन्नी धऽ देबै। ई कोन जे साही बुढ़ौरा जे कहिया मरतै की जाने गेलै, हे जा। फेर हमरा बाप के दवा रही है। अगर लेकिन चाहैत रहै छै जे बुढ़बा बुढ़बा जे छै ताहि दऽ चलि मुँह जाय। नहि लगाबा, ओना के ताई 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 करतै। बाप रे बाप। चलो, चलो। जखन आबी तखन घर घर घर। एगो बात कान खोल के सुन लेथिन दुनू बाप बेटा, अगर घर नहीं बनलै तऽ घर में दुनू के रहनाइ हम मुश्किल कऽ देबै, मुश्किल कऽ देबै दुनू के। ए बाप रे बाप, ई बाप दोसर रे के सिहंता बाप। करै है मौगी। कोठा बौआ। वाला घर में रह। किछु कऽ देतौ घर, की करबै? ओनाहिते बाजि भूकि कऽ रहि जेतै, बुझला? किछु रुपैआ- अभी तक खाना नहि बनेलकै हन। कथी खेबै तू आ हम? कथी खेबै? नहि बनेलकै? नहि बनेलकै हन। चल चल, चौके पर समोसा खा लै हाँ, छी। ओहिठाम खा लेब, चल। की कहै छ, कहीं भूखले मौगी मारि दे। बाप रे बाप, हमरा सबके नहि बहु है, कहाँ घर ले लड़ाई झगड़ा करी है। केहन भऽ गेल ढोरबा के बहु ये भौजी? के ये? देवर जी, बड़ा सूट बूट चढ़ा के घूमै छी, की बात छै? कोनो छौरी उरी पटाबे के चक्कर में छी की? आब कोना उमर में छौरी के पटा, बहु से फुर्सते नहीं आ, दोसर छौरी में के की पटा। एनी आउ, एनी आउ। कहला में नहीं साँझ से छुट्टी ना देवर मांगे चुम्मा। सेहे बात सेहे है, बात सही छै बात ने? कहै छी। हाँ। कथी विध विधाइ छलियै? अरे उहे कहै छलियै ढोरबा के बहु दिया, एक नंबर के कमीनी है ढोरबा के बहु। आइए जकरा फूस के घर रहे, माटी के घर रहे, तऽ की ओहिमे लोक दिन गुजर नहीं काटे है? ओहिमे लोक औरत नहीं रहे है जे कहा ओकरा घर में दिन राति झगड़ा होइ है, कोई कि पक्का के घर बना दिया, कोठा के घर बना दिया। कतऽ से बना देते पक्का के घर, कोठा के घर? केना नहीं झगड़ा करते आजकल के जमाना में? क्यों रहे फूस के घर में? आए फूस के घर में का नीप पोत घर के लेबरा मुना के जाए बते मेहनत करेला। आब तो कल तो देखे छे कोठा के घर बना लेलक, प्लास्टर उलास्टर करा लेलक, टाइल्स मरमर लगा ले छे, आराम से सुते छी एसी उसी लगा के। आए उहे मौगी से छोड़ देने, हम सब तो मार आरो झगड़ा कर देती, बुझियौ, घर में नहीं बुझियौ, रह बुझियौ। देती, हम तो खाना बना के नहीं आइए लोक एकटा औरत रहे तऽ केनाहितो कऽ के दिन गुजर काटि ले है खन आ परवरिश कऽ लै छै। आँय जो नहि छै कि कोठे के घर चाही, माटी के घर में लोक नहीं सुकून भेटै है। यौ बौआ, अहाँ के दोष या नहीं ताहि के चलते अहाँ पोछ लड़ै छियै। से बात नहीं कोठा है। के घर रहै छै तऽ देखै छियै गेहूँमे सुखाबे के, मसूरिये सुखाबे के है, कोनो चीज रहै तऽ अपन ओहि पर चढ़ि कऽ सुखा ले है, आ नहि तऽ टट्टी फरकी के घर में ओकरा छत पर जाओ, ओकरा छत पर जाओ, तऽ कोइ आजकल के जमाना आ कुछ की अगना घर में नहीं सुखा सके? सुखबै ला तऽ अगनो में पसारि दै है जकरा अगना नम्बर अगना रहै में तऽ। सुखाबे ने तऽ मार अथी घुन लागि जाइ छै गेहूँ। ए रहे दियौ, सबटा बात हाँ। बुझै छी। हमरा सबके बहु नहि है, हमर सबके वो दिन गुजर कटलकै कि नहि टाट वाला घर में। आब ने हमसब कोठा पक्का बनेलियै धीरे धीरे। आँय नहि तऽ केकरा छै तऽ ई पहिले- गाँव में केकरा छलै कोठा झरोका से बताउ तऽ? सबके फूसे के घर छलै। आब जहिया से सरकार दै लगलै इंदिरा आवास, प्रधानमंत्री आवास, तब जाके कोठा के घर पक्का भेलै। तऽ केकरा छलै पक्का के घर? हाँ ये अहाँ तऽ जेना महलो के रानी छी, बुझा कोठा में रहै छै तेनाहिते अहाँके अथी लगै है। केना बड़का ने रहब महल कोठा में? हमर सिया कमाए आ रुपैआ भेजै छै, कोठा के घर बना लेल आराम से कोठा के घर में बेड लगा लेने छियै, एसी लगा लेने छियै, पंखा लगा लेने छियै, कूलर पंखा लगा लेने एना छियै, करू ना। आराम से सुतै उहे छियै। एसी में उहे पंखा में ओकरा ढोरबा के बहू के लऽ जइयौ। किया? उहे एसी में ओकरा सुतेबै, उहे घर में रखबै। कथी ला यौ? हमरा अपने है स्या है, ससुर है, देवर है, ननद है, अपना दूगो धिया पुता, हम दोसरा के किया सुता लिए अपना फेर? घर में? आँय? जेकरा जे जेना रहै के है रह दियौ, सबके अपन अपन घर के मैटर है। आँय ओ तऽ बुझियौ हमरे आर के बहू नहि है तऽ बढ़िआँ से ओकरा ठीक कऽ देने रहितियै मौगी की हरा अहाँ साबुनी कथी के। कहै छी? हमरे सन मौगी रहे ना तऽ देखियौ, ठीक पकड़ के देखियौ। ठीक कऽ देतियै। बुझियौ बुझियौ। हाँ। ए अहें सबके चढ़ायल बढ़ायल, अहें सब ओकरा बहू के चढ़ाबे दूर जाउ, बढ़ाबै छी। हो बदर खसौ, कोर फुटौ, आग लगौ, लुत्ती लगौ, हमरा कोन जरूरी गेल? इएह जा। सबटा हमरा कलिया के गौआ घर में नीक नहि हेतै। ओ हो गंडी काका, केकरा नीक नहि होते हो? रे बौआ, केकरा गरियाबे जाइ छह? हमरा एकटा कह, आब ककरो पक्का के घर छै तऽ ताहिसँ हमरा की लेना देना? आँय, ककरो फूसेके घर छै, ओहीमे नीक जकाँ अपन गुजर बसर करै छै, आरामसँ खाइ छै, पियै छै आ रहै छै। आ ई गौआँके लोक सबके पता नहि, दोसरके सुख देखले नहि जाइ छै। पक्का घर भऽ गेल तऽ पक्कावला भऽ गेलौ, फूसके छै तऽ बाप रे फूसमे रहै छी। हमरा पुतोहुके कान भरि देलकै या हँ गौआँ सब, हँ जनानी सबके तऽ बुझिते छह। बुझल। आब ताहि ला एकदमसँ बुझहक जे हमर पुतोहु दिन राति जे छै हँ पक्का घर किया नहि बनबै छी, पक्का घर किया नहि बनबै एक मिनट छी? काका, तोहर बात हम सुनि लेलियऽ। हँ। तोरा पुतोहके लोक सब कान भरलक, ई गलत फहमी में घूमै छ। अरे कोई केकरो कान नहीं भरै छै। समय कहाँ से कहाँ गेलै। पहिले लोग अथी टायर गाड़ी पे चलै छलै, हाँ। टमटम गाड़ी पे चलै छलै। हाँ। अब गाड़ी चार चक्का किया चलेलै? दुनिया तरक्की न कर रहल हो तो दुनिया के अथी समय के अनुसार न चलबहक कि चाहबक अभी तक हम फूस वाला घर में हम गुजारा करू से के ना होतै? अरे आइ काल्हि के जे बहु बेटी सब अबै छै, सब चाहै छै कि हमर ससुराल में जाओ तो कोठा वाला घर हुए, बाथरूम हुए, लैट्रिन हुए, कतौ निकलू नहि। अच्छा। आ तोरा सबके पुरना ख्याल के लोक सब, पुरना सोच के लोक सब, अभी ना घर बनल हक, ना घर में एगो बाथरूम बनल हक, ना कल के छक, बाहर में जाके शौच करे ला 10 गो लोग, समाज के लोग सब तोरा बैठी पुतहु के देखे निहारे चिचकारी मारे छ। सुन, सुन, तोरा तऽ नीक लागैत होता, ए, मगर हमरा सबके नहि नीक लागै। बड़ भाषण डाल। आ ताहि दुआरे तोहर पुतहु तोरा सबके कहै कि नहि एगो घर बनाओ, सो अथी लैट्रिन बाथरूम बनाओ, कल बनाओ, जे हम घर के अरे इज्जत घरे सुन में ना रहो। हमरो बात तऽ से तऽ नहि चाहै छहक। तोरो मन छौ जे हम घर बनाबी? अरे हमर तऽ बनल है, हम तऽ लैट्रिन बाथरूम बनल, हमर घर वाली देखक, हमर भौजा देखक, कतौ आइ तक ना हमरा भौजा के एते दिन भऽ गेलै, हाँ। कोई मुँहो नहि देखल के ढंग से, अरे ये कियाकि घर के इज्जत है ना, बुझाइ घरे में बा। नीक लागै अरे छै। बुझाइ बौआ, एकटा काज कर ना, 2 लाख रुपैआ छौ तऽ दे ना, घर बना दै छियै आ धीरे धीरे दऽ देबौ। ठीक है, देबा 15% देबक हमरा? अल्लाह भऽ गेलौ ने? पसीना छूटि गेलै। नहीं नहीं, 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 पसीना भऽ छूटि गेलौ गेलै। ने सरवा कहीं के नहीं तले घर हमरा लै छै आँय लैट्रिन हमरा लै छै कल हमरा लै आ गाँड़ फटै छनि हिनका है सुख भोगबै हम आँय आ कि तोँ सुख भोगबी आँय कथी में? भाषण उसके दै छै, घर में? भाषण आँय? उसके घर में सुख केकरा नहीं, कहै छै तोरा सुख ये तऽ केकरा चिंता छौ, कहै तऽ लाने छै रुपैआ ला सुख ना। केकरा कहै छै पता छ कहाँ ले एते चलि जा। उम्र बीत गेला सुख के बारे में मालूम नहीं अरे नहीं सुख चाहिए। केकरा कहै छै जे बेटी पुतहु घर के पर्दा में रह घर के पर्दा से बाहर नहीं, नहीं हमर जाए बेटी ओकरा पुतहु कहै नहीं छै सुख रहतै पर्दा में नहीं रहतै गौआ के किया गैर फटतै स्वात स्वात एक दिन ई नहीं हुआ कि जाए से बाहर निकासी करे ला हाँ। आ कोई पुतोह के साथ अब कहते हमरा शर्म ए, लागे की कहिया मुंह के सम्हाल तू के सब बात। बेलज मुंह के आदमी सम्हाल छ के लाओ। बेलज सोशल आदमी आदमी मुंह में कहूँ समय ना। कहाँ से कहाँ नहीं गेले लोग तरक्की करा कोटा पे कोटा बिरा जा गे कर घर में से दे। रुपैआ छै नहीं बनेबै हाँ ठकिया कर सारा में चल जाए ना तो वह में लो जाइ है हाँ ओही से काम लेता। ओही से कबे नहीं जरबै चल जाइया हो कक्का जितने करबहक धरबहक ना आवे वाला बेटा पुतोह जे होता ना हाँ। तो वो नाम लेता नहीं लेतै आ तऽ। नहीं करबहक तो वह बेटा पुतोह आ पोता सब गरिया तक हमर बाबा कहलकै केहन कुत्ता घर छल। बनेबै से हम कहतऽ। नहि बनेबै हम आ गौआ के जे है से करेज फटै छै करेज फटै छै भागला के ले भागला बकरी वाली सब जे है सबटा खेत हमर चला के छोड़ि देलक हन आँय बनि के एलक है अपन अपन बकरी यौ, की छकरी भेल यौ ढोरबा बौआ कैला बिन बिनायल छी अरे कथी लए नहि हम बिन बिनायब आइए ओते मेहनत से हम धान के खेती केली है आ से बकरी वाली सब जाके छोड़ दे खेत में आराम से बकरी वाली सबके लाज ख्याल नहीं होई है ई नहीं बुझे जते मेहनत से लोग खेती बाड़ी करे छै ओहिमे नहीं ले जाइए हमरो कुट्टी कुट्टी सब चरा देल के आ धान सब भैंसियो वएह खोल देखै दै लए है जाइ छियै। भैंसियो हम तऽ पकड़बै तऽ हुए पर खचारि देबी जेकरा पकड़बै तेकरा हम जाइ छै का जहर मिला के आनि दिला छीट दै छै धान में अपना पट पटा के चलि जेतै का पट ये पटा के बौआ, चलि जेतै एगो बात कहूँ की आयो घर द्वार किया नहीं बनबै छियै आके कने जे कोई घर द्वार बना घर द्वार बना ले तऽ नीक रहत ने आँ रुपैआ पैसा कथी करबै जतऽ मरबै ओतऽ ले कऽ जेबै ढोक ले जेबै आँ अरे मकान बनेबै लेकिन हम भर से रुकल छियै सरकार नहि दऽ रहलै हन अहाँके प्रधानमंत्री आवास योजना हाँ ओहि मकान के दुआरि रुकल छियै अगर कोठा जे बना लेबै तऽ ओ 2 लाख रुपया देत सरकार हमरा आँय दूर जाओ ओ सरकार अगर नहीं देता टटिया मरे के घर में रहबै अहाँ 2 लाख रुपया अहाँके जे है 1 लाख अथी 2 लाख 20 हजार देतै अहाँके मकान के है ना हाँ। आ शौचालय बनाबे के पाइ अलग देतै शौचालय के आबै छी 12,000 रुपैआ हाँ तऽ हमरो सबके उएह एहन पाइ के बनेलियै चलते हम तऽ। रुकल छियै तऽ पहिले नहि तऽ बना लेने रहितियै हम ये बौआ हम तऽ कहै छी पहिले बना लिअ आ ओकरे फोटो खींच के देबै ने तऽ अपने सरकार पैसा दे देत। ए हाँ तुरते घस देतै का कहतै आपको कोठा बना बन तऽ गया की हो गेलै नहि देलकै तऽ अहाँ कोनो गरीब छै जे अहाँके रुपैआ देत गरीब दुखिया तकरा नहि दै है आँय आजकल तऽ दै छै धनकाहबा सब कहै छै हमरा इंदिरा निवास चाही ओनाहिते लोक बुद्धिजीवी नहि बनि जाइ है बुझलियै दिमाग लड़ाए पड़े मौगी के ज्ञाने कते है का आँय नहि खाली मर्दाबा सबके ज्ञान है आ मौगी सिखेतै तब मर्दबा चलतै अरे घर के गार्जियन हम छियै केना के मेंटेन करबै केना घर बान्हबै से हम जनबै कि मौगी जनतै आँय हम कथी कहै छी दुहना के घर बान्हि लू नीक रहत रोज जे झगड़ा झुगड़ी करै छी मारा पीटी करे जा जाइ छी केकरा शौख नहीं है जे मकान में रही कोठा झरोखा में केकरा शौख नहीं है लेकिन सब चीज तरीका से होई है बुझलियै ओगता जेबै तऽ ओगतेला से नहीं होय कि फनामा हेलीकॉप्टर पर चढ़े तऽ हमहूँ चढ़ब ओना नहीं होय है का अहाँ सबके तऽ समझेलहु बुड़बक के बात है की अहाँ बात समझाउ कहै हमरा ये? छी। की समझाउ? हमरा सबके दै छी आँय? कते नीक घर द्वार बना लेले छी आराम से मेंग बुनी होइ छै आराम से पड़ल छी खा पी के एसी उसी लगेने छी आराम से केम्हरो से गेली घुमि फिर के आ पड़ि रहै छी बेड पर जाके सब चीज लगतै समय एतै सब चीज लगतै जाउ देखियौ खेत में बाकी छोड़ने है मूंगी सब हाँ हाँ हम जाइ छी अहाँ रुपैआ संजोय के रखू आ घर द्वार नहि बनाउ अरे हाँ यार 6000 रुपये टेलर बालू दे हाँ ठीक है यौ मनसुखा बौआ हाँ, कतऽ फोन गेल छलियै यौ अरे बालू गद्दी पे गेल छलियै बालू बुक करबा के लिए हम 2 टेलर घर उर बनबै छियै बनेबै ने अरे घर आधा उठा लेलकै लिल्टर लिल्टर तक है ना आब ओकरा ढलैया करबेबै आ लैट्रिन बाथरूम बनबेबै देखै छियै ने बाहर जाइ छलै सब गोरा है ना तऽ बड़ा शरम लागै छल लोग लोग तरह तरह के लोग सब देखे उ तऽ होइबे करै, लेडीज सबके बाहर जानाइ। इज्जत घर में जे बनल रहतै तऽ बढ़िया ना हाँ बढ़िया रहै छै की हाँ कि घर के इज्जत के हम भेज देबै बाहर जो बाहर सोच गेला 10 गो मर्दाना सब भगवान देखतै। भगवती करे अहाँके नीके सुखे भने घर बनबै छी एगो देखै छै ढोरबा बौआ के गे माय गे माय बुझाइ छै दलिदर जकरा घरमे धैने है ओकर घरवाली दिन राति कहै छै यौ एखन के घर बान्हि दू ने एखन के घर बान्हि दू ने से ओ कहै छै नहि इंदिरा निवास मिलतै तभिए बनबै नहि तऽ नहि बनबै घर अरे बेटा बेटी अरे जेहन बाप के सोच ओहन बेटे के ना सोच हाँ बुढ़बो रहतै ओहने है जान बाप कहावत में नहीं छै लोग नीक खा ले है तऽ देखै नहि है, मगर घर बनाबै है तऽ 10 लोग देखै है कि अहाँ ओढ़ै छियै की खाइ छियै, लोग 10 लोग नहि देखत। अरे उ मगर बात अगर नहि बना छै। लेबै तऽ उ 10 लोग देख के तारीफ करत की। आदमी पेट में खाइ छै उ कोई थोड़ा जाइ छै देखेला। आ घरे आ कपड़ा देखै छै, जब कपड़ा नीक पहिरने रहबै तभियो कहत फन्ना माँ के बहू बेटी नीक कपड़ा लत्ता पहिरने पहिरने है, है। नीक घर दुआर है। आ घर में हम माउसे मछली खा लेबै, आ दहिया चूड़ा खा बेटी लेबै। पुतहु जाए तऽ उदाम में हाँ? बैठे है शौच करे ला, हाँ, घर के बाहर कितने शर्म वाली बात है। लाज विचार नहीं होइ छै, बेशरम है दुनू बाप बेटा। हाँ। पैसा खाली चिन्है है आ इज्जत नहीं चिन्है छै, मगर हम सब इज्जत ला मरे छै भौजी, बुझलियै कि नहीं? होइबे ताहि दुआरे करै छै कि घर बहु बेटी बना के लबै रहली तऽ हन, अपना घरमे लैट्रिन बना रहली हन दूगो। भने बनबै छी, भने अलग अलग। करे आर उन्नति करू, 1 से 21 करू। हाँ ठीक है बौआ, ये जाओ, हमहूँ जाइ छियै के कनिका गाँवे ओरे अथी मर मसाला सब लाबे, खाना पीना बनबै। ठीक है। ठीक कहै नहि छी, एहि घरमे हम रहै छियै, जब तक घर नहि बनेतै कोठाके तब तक हम एहि घरमे घुरि कऽ नहि अयबै। जा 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 गए, जब पोटली लगा कतऽ जा रहली हन? आँय? पटरी लऽ कऽ जायब कतऽ? आँय, दिमाग खराब हो तोहर, दिमाग खराब हो के? आँय? हाँ। कहाँ मोट लगा जाय तू? लहिरा। लहिरा? हाँ। बोझा गे पगला तगला गेली हन? आँय? पागल तऽ अहाँ भऽ गेलियै हन दुनू बाप बेटा, जे समझमे नहि अबैया एते कहलाके बादो। आँय, घर बान्हि लेबै तऽ की भऽ जेतै? आँय यौ, कथीके कमी यऽ? खेत पथार येबे करे, गाछी बिरछी येबे करे, बापके जरमे बुढ़वा पेंशनवला रुपैआ से गाड़ल येबे करे। इंदिरा आवास, अगर इंदिरा आवास नहि देतै, मुखिया सरपंच से अगर दुश्मनी हैत कोनो बात कि किछो से नाव काटि देत तऽ अहाँ घर नहि बनेबै? आइ गे सनकल छी कि बता छी तू? घर कथी है? आलू प्याज के दुकान है जे जाई 50-25 में खरीद के लऽ के चलिया? आँय? हाँ, हम सनकल छियै। कम से कम मास्टर। 5 लाख 10 लाख रुपया चाहिए तब मकान खड़ा होय है। हाँ, तऽ आइ खाली कहै छी सुनि मकान लू। चाही, मकान चाही। 5 लाख लागू आ चाही 50 लाख लागू, हम नहि जनै छियै। दुनू बाप बेटा मिल कऽ जब तक तू घर नहि बनेबही तब तक हमे घर में मनसा घुरि कऽ नहि अयबै। जा, कहाँ चला तू, कहाँ चला? कहाँ चल? सरवा घर बनेबै हम, बहिरा जाइ नहि छी। बनेबै हम, आ गौआ सबके गारि फटै छै। आँय, कहू तऽ, की भेलै तोरा? के की कहलका? ए, ओ मनसुखा नहि छौ? हाँ। मनसुखा सरवा भेटल छल। हाँ, हमरा ज्ञान दै छल, घर नहि बनबै छल, एना होइ छल, पैखाना नहि एनाहिते हमरा वाला छतरपुर वाली मौगी ओ हमरा ज्ञान दऽ दै छलै, हे बाबा एना किया कहै छी, मकान किया नहि बनबै छी? ठीके तऽ कहै छनि, हानि नहि छै लात नहि छै दुनू के, ताहि दुआरे है ने लोक पुतोह के आबै से पहिले लोक घर बनबै छै, शौचालय बनबै छै, ताकि हमरा घर के बहु बेटी के कोई देखे नहि, कोई देखक ना। झाँके नहि, कोई ताके बुरा बुरा नहि। लऽ कऽ लैला जा रहलै हन। नहि हा। हाँ। नहि। माय के मन खराब छै। तोरे मन खराब रहता, हमरा माय के किया रहत मन खराब? मकान जब तक नहीं बनेबै तब तक अहाँ घर में हम नहीं रहब, ताहि दुआरे भागल जा रहलै हन। भागल जा रहल छै। हाँ। बाप रे बाप, बाप रे बाप, एकटा घर नहि बनेलियै तऽ लोक हमरा जियऽ नहि देने अछि, आ तोरे भागि कऽ चलि जेबह कनिया। आँय, कह कथी ला एते जिद उएह केने ने। छै इज्जत प्रतिष्ठा? जिद किया हमरा नहि खाना करबन पीना बना बाबूजी? कऽ के खुएतै? अपने आँय? से हाथ झरका लेब आ अपने से दुनू बाप बेटा बना बना रंग बिरंग के खायब, आ जाहि दिन घर बनायब ताहि दिन हम एहि घर में लाइत देब घुरि कऽ, आ नहि देब, नहि घर बनेबै तऽ दोसर माय बाप के कहबै हम कऽ। एहन नहि हुए देब हम, एहन नहि एहन होय केना देब। नहि हुए देब? एहन अहाँके केना हम नहि हुए हरगिज नहि, हरगिज नहि अहाँके हम जाय देब। आँय? जे देब हम रोज अहाँ जे नहि चलि जेबै तऽ है, चल। है, छोड़। कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै? बाप रे बा, ढोरबा सब सुधरि गेलै कि तू कहियो नहि सुधरे वाला छी? आँय? आ तो कथी कहै? रुपैआ पैसा बचा के की करबही? मारबी तऽ लादि के दे, जेहने बाप तेहने बेटा, जेहने थारी तेहने लोटा, दुनू तेहने छी। जिया बौआ अहाँके से रे आखिर हम बाप के बेटा भेलियै ना? तऽ बाप के बेटा भेली तऽ बाप बेटा तोहर बात समझतो, तू बाप के सब बात नहि नहि, तो समझबही। कह की एला से कहे खबर। हम ई एली हन के जब बेचारी के पक्का वाला घर के मकान के लिए लड़ाई झगड़ा होइत, एकटा पक्का के मकान बना देते की भऽ जेतै? हे बौआ, दुख ओहि घर में बुझल जाइ छै जाहि घर में नहि रहै छै आदमी। हाँ। आँय? आ जब एहि घर में माटि तर में गुड़ रुपैया गाड़ि कऽ धयने छै, माटि तर में बुढ़वा बुझा रुपैया। अगर ओ जानी मक्खी जानि चूस रहलै बुढ़वा है। एक दिन अगर देखलियै चाय के दुकान पर मक्खी जब पड़ि गेलै चाय में, जे की केलकै मक्खी के चूस के फेंक देलकै, चाय पी लेलकै। तोरा कहै के मतलब तऽ रुपैआ वाला उठा दे रे। रुपैआ वाला नहि बचै छै। हाँ। रुपैआ 5 टका लेबे करतै, 10 टका लेबे करतै। आइ देख ढोरबा, हम तोरा कहै छियौ, दिन समय आइ काल्हि के खराब छै। बुढ़बा तऽ तोहर पुराना खैलात के तोहर बाप हो, तू बात नहि बुझै छै। आइ काल्हि के मौगी सबके तू नहि देबही, घर दुआर बना के नहि एकरा कहल में रखबी आ भागि जेतौ तऽ की की करबही? दिन समय देखै छी कते खराब है, 2 लड़का के माय, 4 लड़का के माय, दोसर छोरा मर्दा वाला के भागि जाइ छै। आँय? ज्यादा हमरा बहू के प्रति तोरा हमदर्दी हौ, तोरा तऽ कोठा वाला घर हो। लऽ जाओ राति में ओतै सुता के दिन के भेज दिहे हम की तऽ कहै लऽ छौ जेबै तऽ रे? रखिए लेबै। की कहै लेकिन छौ? तोरा समझा रहल छौ समझ एकटा कोठे के घर रुपैआ नहीं रही तब ना रुपैआ हो एक हना नहीं तो दू हना के बना ले एकटा में तू दुनू प्राणी एकटा में तोर बाप रहतो ओते टेंशन नहीं ले ओकरा जे कहै छै बहू के लऽ जो आ दिन के दऽ दिहे राति के रखि दिहे से हिपी वाला बर आ कोठा वाला घर हम ओहिना कऽ लेबै ओहिना कऽ लेबै। अरे मौगी जे चाहि लेतै जे करोड़पति से हम बियाह करी तऽ कऽ सकै छै, करोड़पति बनि जाइ छै, है ना? इज्जत प्रतिष्ठा नहि छै सारा दुआ तऽ दोसर के कहै छै अरे लऽ जाइ लए एते बहू के। समझाबै छै नहीं समझ तऽ चलू हमरे घर। बाबू की करबै? चल चलू हमरे घर। चल केहन बात कहै छियै आँय बहू है हमरा थोड़ा घर के जेतौ रे फेर आँय, तूही तऽ तोरा कहै घर किया छी। जेतौ? एगो बात कहलियौ हँ गोसा पिता में लोग सब ई मुँह से बुढ़वा केना के बजाय? बात पर रह तऽ तोर घर बर्बाद कऽ देतौ ई बुढ़वा। बाबू की करबहक आँय कनिया कते हमर नाको दम करे लग मकान के खातिर। जा ईंटा वाला भट्ठा वाला से बतिया कऽ आ ईंटा काल्हि से खसबा दहक, बुझलक? ठीक छै। आ कोनो नीक दिन खोजि कऽ आ मकान जोड़ैया चालू कऽ देबै। जा तो ही जीतला हम ही हारलहुँ। अरे हम तऽ सोचने एहिमे छलियै हार जीत के कोनो बात है, कोनो जुआ थोड़ी घर रे में चलै बौआ बुढ़वा, सुन आँय? हमर बात। हम सोचने छलियै कि हाँ अखन जे 2-4 महीना के बच्चा हुअ वाला छै, धिया पुता होइते पूरा गाम में पूरी जिलेबी के भोज कऽ दे। भोज करे से नहीं लोग देखता, उ खेते है के देते खत्म भऽ गेलै, लेकिन घर बनेबा तऽ सब पूरा गांव समाज के लोग देखता, बुझलह? आब 2 गोटा छौ, 2 प्राणी है, 2 से 3 होते, 3 से 4 प्राणी होते, तऽ 3-4 हना के इएह घर बात बनबे हम पड़तै। कहै छियै रे बौआ, इएह बात हम कहै छियै। चला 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 भट्टा पर चला, बालू गिट्टी वाला से मकान रोड जे वाला से हम बात बनेबै, करा दै छियै। ओ क्या हना के रहतै? 2 हना के कि से तीन सब हना हना से से ना। सब तो पूछ लही, हम अखने जाइ छियै कम बात से कम करै छियै। 4-5 हना के। आ 2-4 दिन ताकि- हाथ लगा आ दै ओहिमे छियै। चल। झाड़ा फिरे वाला सब चल। सेफ्टी।